देखियौ एगो भाई साहब छथि हमरा घरे लगका। क्या साल बाद भोज पड़ि लागल यौ? 4 साल बाद भोज पड़ि लागल हिनका। देखियौ आबि गेल आब रसगुल्ला, ठीक है, बहुत देर इंतजार केला के बाद आयल रसगुल्ला से मिथिला के भोज रसगुल्ला, ठीक है। हमरा बज्जू के देखो प्लेट में रसगुल्ला आ मुंह में देख लियो, जते प्लेट में ओते मुंहो में है। देखियो कते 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 स्पीड में खींचे है, देखियो। हम नवीन चौरसिया, अहाँ समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। तऽ आइ छै हमरा सबके चौरसिया समाज के भोज संतनगर में, जे कि 26 गाम लग के छै। और चलू अहाँ सबके लऽ चलै छी भोज खाइके लेल और देखबै जे की केना नजारा रहतै। एम्हर देखियौ अपन बसंती तैयार है, एम्हर अमन अहाँके अचकन मचकन लगा के आबि गेल यऽ, देख सकै छियै। और एक आदमी से और अहाँके भेंट करबै छी, छोटका छोटका मेहमान से। देखियौ है एकरा जे छै ने से हमरा देखते मात्र अहाँके बी पी हाई भऽ जाइ छै, ठीक छै। और चलू आब लऽ चलै छी अहाँ सबके भोज खाइके लेल। बसंती तैयार एकदम पोछा पोछा कऽ आब निकलि रहल छै। चलू तऽ आब निकलि गेलहुँ भोज खाइके लेल। और अपन बसंती और देखियौ रास्तामे अहाँके दहा देखैके मिल गेल एकदम। देखियौ आबि गेलहुँ अहाँके संत नगर चौक और एते अहाँके मेला लगैया, विष्णु जी के मेला, जे कि बहुत फेमस छै। और कुछ दिन पहिले अहाँके फेरसँ चोरी भेलै यहाँ। और ये हो गेल अहाँके संत नगर चौक। पहुँच गेलहुँ आब संत नगर, जतऽ हमरा सबके भोज है। और एते से देखियौ टेम्पू मोटरसाइकिल सबटा अहाँके एते से भरल दिखायत। देखियौ देखबै छी अहाँके पूरा व्यू एतुका। कनि हमसब लेट पहुँचै छी, कतहु भी पहुँचै छी तऽ सब पहिले पहुँच जाइ छै। भाई लोग के व्यवस्था कि नहि? कतऽ आयल छी? कतऽ आयल छी? नहि छै बाजल। आँय? पंखा कमजोर पड़ि गेलै। देखियौ हमर रसगुल्ला के। भीड़ देखियौ पंच भगवान सबके, जेना लगैया मेला लागल छै तेनाहिते एकदम पूरा भीड़ छै। चारू साइड देखियौ पब्लिके पब्लिक देखा छै। और सब जा रहल है, हमरा बुझाय बीचो भऽ गेलै आब। देखियौ पंच भगवान सबके आब भीड़, आब सब बैठे छथिन एकदम, बीचो भऽ गेलै और सब आबि रहल छथि। देखियौ देखियौ हम सब आब बैठ रहलहुँ भोज खाइके लेल। और देखियौ हमरा संगे के सब यऽ, क्रिएटरे सब एगो दूगो सब यऽ, चिन्हते हेबै। आर्यन चौरसिया, हमर बैजू चौरसिया, ठीक है, एमहर हम भैया हमर अमन चौरसिया, देखने हेबै क्या गो भोज में मोबाइल सब जूम करके देखे छला की रखवारी में, ठीक है। और एमहर देखियौ पब्लिक सबके, और हमर सब महिला मंडल सब देख रहल छथिन हमरा सबके। अहाँ टेंशन नहि ले, जूम नहि हैत, कियाकि जूम करे ला के छेबे नहि करे। आबि जेतै, आबि जेतै समय अयला पर। देखियौ पात में छै से कनि धरती कनि उ छै, की कहै छै, गीलापन छै तऽ कीड़ा मकोड़ा उड़ै छै। पते नहि मिलतौ हमरा। बैजू देखियौ पत्ता से तऽ फेंक देलकै, आब पत्ता, दोसर पत्ता एतै। और एम्हर देखियौ रायता आबि रहल है। ई सब छै अहाँके मिथिला के परंपरा, नीचा में बैठ के खाओ, प्रेम से भोजन खिला सकै, ठीक है। देखियौ आब चालू भऽ गेल भोज, पूरी सब्जी के भोज। देखियौ सब सब आदमी भोजन मतलब करि रहल छी, आ बैजू के खाली सूखल पत्ता मिलल। एहिमे कीड़ा पड़ि गेल छलै। एहिमे नहि, पहिले वाला। हम वैष्णव आदमी छी, नहि बुझल अहाँके। देखो आबि गेलै बैजू के लेल। और एहन सुख अहाँके कतहु नहि मिलत, ई सिर्फ मिथिलेमे मिलत, बुझलियै? नीचाँमे बैठ कऽ प्रेमसँ भोजन खिलायत और आरामसँ भोजन कऽ रहल छी। देखियौ एगो भाई साहब छथि हमरा घरे लगका, क्या साल बाद भोज पड़ि लागल यौ? दे दे ना यो सब्जी। 4 साल बाद भोज पड़ि लागल हिनका, ठीक छै? के देखियौ आबि गेल आब रसगुल्ला, ठीक है? बहुत देर इंतजार केलाके बाद आयल रसगुल्ला। बैजू के देखियौ रसगुल्ला, बाप रे बाप। और एम्हर देखियौ हमरा पात पर ई छै मिथिला के भोज, रसगुल्ला, ठीक है? हमरा बैजू के देखियौ प्लेट में रसगुल्ला आ मुंह में देख लियौ, जते प्लेट में ओते मुंहो में है, देखियौ। आ तैयो घिचने जाइ है एकरा कोई रसगुल्ला खेनहार, बुझलियै? कोई टक्कर देनहार छै तऽ आबि कऽ दऽ सकै छै बैजू के टक्कर रसगुल्ला खाइमे। देखियौ देखियौ अहाँ सब रसगुल्ला खेनहार देखने हेबै, लेकिन एकरा तऽ रसगुल्ला खेनहार नहि देखने हेबै। देखियौ केना रसगुल्ला खाइ छै, देखबै छी। देखियौ देखियौ कते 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 स्पीड में खींचे, देखियौ। छठम रसगुल्ला खींच देलक कि सातम खींच रहल यऽ, देखियौ। ए रे रसगुल्ला खेनहार छै हमरा सबके मिथिला में, मतलब जे भोज में जायत 4-5 आदमी के हिस्सा खत्म कर देत। देखियौ और खिंचबै। भीड़ देखियौ, भोज खा के जे जा रहल छथि सब पंच भगवान सब, पूरा अहाँके रोड जाम भऽ गेल, देखै छियै?